नमस्कार, जय मिथिला। हम छी ललित ललित नारायण झा और अपने लोकनि देख रहल छी मिथिला मिरर। सब गोटा के बहुत बहुत स्वागत। और आइ एकटा विशिष्ट पाहुन हमरा सबक संग छथि और हिनका विषय में ई कही जे दिनक जे शुरुआत होइ छै, एकटा अपना ओहिठाम बहुत नीक कहावत छै जे दिनक जे शुरुआत होइ छै ओ भोर से पता चलि जाइ छै जे दिन केहन हेतै, वा एकरा कनेक परिमार्जित ढंग में या दोसर रूप से एकरा कहियै तऽ ई कहबै जे धानक जे आंगन होइ छै ओ पुआरहिसँ जे छै से पता चलै छै जे एहिठाम कतेक धान छै, कतेक खेती उपजलैए। हमरा संगे आइ मुकुंद छथि, मुकुंद कुमार झा, सम्प्रति मुकुंद कुमार लिखैत छथि, मधुबनी जिला के बाबूबढ़ी प्रखंड के बरुआर निवासी छथि और एहि बेर 2019 के जे भारतीय यूपीएससी अर्थात भारतीय संघ लोक सेवा आयोग के परीक्षा में उत्तीर्ण भेलथि है। पहिल हिनकर अटेम्प्ट छलनि हैं और ओहिमे 54वां स्थान इनका संपूर्ण मिथिला के संपूर्ण जिलावासी के गांव के प्रखंड के गौरवान्वित केलथि है। निश्चित रूप से जनरल रहितो जे कट ऑफ छै ओहिमे हिनका आईएएस भेटबे करतनि, होम कैडर भेटबे करतनि, ई सब बात के बात छै। लेकिन एहिसँ पहिले चलू मुकुंद के हमरा सब स्वागत करैत छियनि और हिनकर जे संघर्ष के यात्रा छै सुदूर गांव देहात से ताहि के विषय में हमरा सब जे छै से जानकारी लै छी। मुकुंद जी, बहुत बहुत स्वागत मिथिला मिरर में। Thank you, अहूँके धन्यवाद जे हमरा मौका देलहुँ मिथिला मिरर में आबि कऽ अपन बात राखैके। बहुत बहुत धन्यवाद जी। संपूर्ण मिथिला के दिस से एक बेर फेर से अहाँके बहुत बहुत बधाई है और चाहब जे एकटा संक्षिप्त परिचय अपन दिअ और ओहिके बाद फेर हमरा सब जे छै से बातचीत के आगाँ बढ़ायब। जी, हमर नाम मुकुंद मुकुंद कुमार ठाकुर भेल पूरा नाम। हमर गांव भेल बरुआर और प्रखंड भेल बाबबढ़ी, जिला मधुबनी। हम अपन क्लास 12 के परीक्षा पढ़ाई 10+2 सैनिक स्कूल गोलपाड़ा असम से केलहुँ। ताहिके बाद हम दिल्ली यूनिवर्सिटी से इंग्लिश लिटरेचर में ऑनर्स केलहुँ और ई हमर पहिल अटेम्प्ट छलै जाहिमे हम 24वां स्थान प्राप्त केलहुँ सिविल सर्विस के परीक्षा में। 54वां, 54वां। जी, 54वां। जी जी जी, माफ करब, हम मुकुंद कुमार झा कहि देने रही, मुकुंद कुमार ठाकुर जी। मुकुंद जी, केहन पहिल पहिल अहाँके प्रयास छल और पहिल प्रयास में जे छै यूपीएससी निकालि लेनाइ और ओहो 100 के अंदर जे छै से रैंक अननाइ एकटा बहुत सुखदगर जे छै से ई चीज छै। केहन तैयारी के सिलसिला में हम जानब जे तैयारी केना भेलै और ई जे एकटा भ्रांति छै जे मधुबनी या आसपास सन जे सुदूर जगह छै, जे बहुत रिमोट गांव छै, ओहिठुनका पढ़ल बच्चा यूपीएससी कंप्लीट करै छै, ताहि के विषय में कनिक जे छै से गति हम जानऽ चाहब। जी, सबसे पहिले तऽ ई बहुत महत्वपूर्ण छै कि समझबाक चाही कि ई परीक्षा जे छै कियो गोटा कतहु से क्वालिफाई कऽ सकै छथि, चाहे ग्रामीण क्षेत्र से छथि या शहरी क्षेत्र से छथि या साइंस बैकग्राउंड से छथि, चाहे ह्यूमैनिटीज से छथि, एहिमे कोनो दिक्कत नहि छै। और जहाँ तक कि तैयारी के बात छै तऽ हम तैयारी जे छै अपन कॉलेज टाइम में सेकेंड ईयर से शुरू कऽ देने रहियै। तऽ हमरा लग लगभग 2 साल के टाइम रहै। 2 साल में जे छै हम आराम से एकटा अपन पूरा प्लान बनेलियै कि हमरा पहिले ई करे के जे प्रारंभिक परीक्षा होइ छै और मेंस परीक्षा होइ छै, ओकर जते कॉमन विषय रहै सबसे पहिले ओ हम केलहुँ। ताहिके बाद मुख्य परीक्षा के जे बाकी विषय रहै से केलहुँ। ताहिके बाद जे छै वैकल्पिक विषय ऑप्शनल केलहुँ और ताहिके बाद 3-4 महीना हम पूरा प्रीलिम्स के तैयारी केलहुँ। तऽ बहुत छै, कठिन छै सिलेबस, लेकिन अगर हम ओकरा 2 साल के अंतराल पर बाँटि दै छियै तऽ ओ बहुत हल्का भऽ जाइ छै और कियो गोटा प्रॉपर प्लानिंग से कऽ सकै छै। अच्छा मुकुंद जी, ऑप्शनल की छल? ऑप्शनल कोन विषय रखने रही अहाँ? हमर ऑप्शनल छलै पॉलिटिकल साइंस, इंटरनेशनल रिलेशन, अंतरराष्ट्रीय रिश्ता और पॉलिटिकल साइंस। जी जी, राजनीतिक विज्ञान में छै से अंतरराष्ट्रीय संबंध। बहुत सुंदर जी। हम कनि फैमिली बैकग्राउंड के बारे में जानऽ चाहब, कारण हमरा बहुत नीक लगैया जखन हमरा सब सन जे तरहक परिवार से हम सब बिलोंग करै छी, अपना सब सन परिवार से अगर केओ गोटा निकलि कऽ अबै छथि, जेना पिछला बेर हम प्रदीप सिंह के इंटरव्यू जे हमर बहुत वायरल भेल छल, बहुत बढ़िया रहलै, जे पिताजी पेट्रोल पंप पर जे छै से काज करै छथिन, बच्चा पहिले अटेम्प्ट में जे छै से दोसर अटेम्प्ट में तेसर अटेम्प्ट में यूपीएससी कंप्लीट कऽ लै छै। अहूँके पिताजी के विषय में हमरा जेना पता लगल है जे बाबूबरही में हुनकर एकटा दूध के जे छै से स्टॉल छनि, तऽ केहन केहन लगै छै ओहि माय बाप के जे मतलब एक तरह से जे हम हमर माता पिताजी, अहाँके माता पिताजी, ओ सब जीवन यापन करे के लेल जे किछु काज करैत छथि, ओहि काज के करैत ओहि मुफलसी में ओहि तकलीफ में रहितो हुनका सबके जे एम्बिशन छनि, हुनका सबके जे बच्चा के पढ़ेबाक बनेबाक जे ख्वाब छनि, ओ बहुत नमहर रहै छनि। तऽ ओहिके विषयमे हम चाहब जे पिताजी दूध के काउंटर पर बैस कऽ बेटा के यूपीएससी कंप्लीट करवा देलखिन, कलेक्टर बनवा देलखिन, ओहि पिता के संघर्ष के बारे में हम किछु जानऽ चाहब। जी, विशेषतः हमर पिताजी कृषियो से जुड़ल छथि, हालांकि पढ़ाई केलखिन जूलॉजी से बैचलर्स केलखिन और कोनो वजह से जॉब नहि मिललनि, तऽ ई जरूर रहनि कि अपन बच्चा सबके पढ़ाबी। तऽ ओहियो सिचुएशन में हुनकर जे सोच रहनि, हमर पप्पा पप्पा जे कहै छै पिताजी के, बहुत पॉजिटिव सोच रहनि। हरदम ओ दूरदर्शी जे छै कहै छै फार साइटेडनेस रहथिन और हरदम हुनकर मन रहनि कि अपन बेटा के हम जे छै बेटा बेटी दुनू गोटा के सरकारी नौकरी के तैयारी कराबी और जते किछु यथासंभव मदद भेलै से केला। और हमरा हम अपना आपके बहुत भाग्यशाली बुझै छी कि हमरा पढ़ाई में जे छै जे किछु जरूरत भेल बहुत सामान्य तौर पर ओ हमर पिताजी हरदम पूरा केला, ओहिमे मदद केला। कतहु हम फेलियर से अगर कतहु हम फेल केलहुँ या नहि क्वालिफाई केलहुँ तहनो बहुत मोटिवेट केला कि और बढ़िआँ भऽ सकै छै, हार नहि मानै के छै। तऽ ओ हरदम एकटा जे छै बहुत स्ट्रॉन्ग फोर्स बनि कऽ हमर सपोर्ट में छलथि हेँ। और हमहूँ स्टूडेंट, एज ए स्टूडेंट और एज ए बेटा, हमर कोशिश रहै कि हम घरसँ ओतबी चीज मांगी जे हमर घर पूरा भऽ जाय, तऽ हमहूँ अपन डिमांड बहुत रीजनेबल जे बहुत कम मे होइ छै ततबी तक राखी, ताकि फैमिली पर परिवार पर प्रेशर नहि पड़े और हमहूँ अपन ड्रीम पूरा कऽ सकी। बहुत बहुत सुंदर, बहुत बढ़िया जे छै से अहाँ प्रश्न केलहुँ हेँ। ई कमसँ कम कमोबेश जे छै से हमरे प्रश्नमे सँ ई चीज जे छै से अहाँ कहि देलहुँ। दबाव कतेक रहै छै मुकुंद? कारण एहि दुआरे जे हमरा सबके बुझल अछि जे हम जे चीज कऽ रहल छी, हमर जे फैमिली बैकग्राउंड अइ से बहुत बढ़िआँ नहि अइ, या फेर पिताजी अगर कतहुसँ पूरा करबो करता तऽ भऽ सकै छै कतहुसँ ऋण पैंच आनि कऽ ओ चीज हमरा सबके देतथि। ताहिमे दूटा दबाव होइ छै। एकटा दबाव तऽ ई छै जे अहाँ लीकसँ हटि कऽ चीज सोचि रहल छी जे 23 साल 24 साल 25 साल के उम्र में अहाँ ई सोचै छियै अहाँके यूपीएससी दिस जयबाक अइ, जाहिमे एखनो सफलताके रेशियो बहुत बेसी नहि छै या रिजल्ट जे अबै छै ओकर प्रतिशत बहुत बेसी नहि छै। तकरा बाद हमसब दोसर दिस जे छै से अपना माता पिताजी के देखै छियनि जे हुनकर सबके संघर्ष, तऽ ओहिमे दुनू जे चीज छै एकर तारतम्यता बैसाबैमे कतेक जे छै से दबाव रहै छै। एक दिस परीक्षाके परिणाम सेहो सार्थक हेबाक छै, दोसर दिस अपने कहलहुँ हेँ जे फैमिली के जे छै से बहुत बेसी प्रेशर नहि बने, अननेसेसरी दबाव नहि होइ, कतेक दबाव रहै छै विद्यार्थी पर? जी, दबाव तऽ बहुत रहै छै। हालांकि जे सिविल सेवा के अपन परीक्षा छै सब कहै छथिन और जे बैसै छथिन हुनको मालूम छै कि ई जे छै देश के सबसँ कठिन परीक्षा छै मानल जाइ छै, और हमरो एक्सपीरियंस रहल के वाकई बहुत कठिन परीक्षा छै। तऽ एहिमे जे छै दुनू चीज के बैलेंस केनाइ, दुनू चीज के ध्यान रखनाइ बहुत जरूरी छै। ई बहुत जरूरी छै कि पेरेंट्स के एक्सपेक्टेशन जे छै, हुनकर आशा के जे छै हम विद्यार्थी लोकनि जते छनि से पूरा करियनि, लेकिन इहो जरूरी छै कि ओहि चक्कर में प्रेशर में आबि कऽ ई नहि कि अहाँ जे छै अपन पढ़ाई के प्रभावित कऽ रहल छी। ओकरा बहुत सकारात्मक तरीका से लै के छै कि हमर माँ पप्पा या जते छथि रिलेटिव में सबके एक्सपेक्टेशन छै तऽ हमरा और मेहनत करैके अछि और कठिन प्रयास करैके अछि। और जे छै एकटा जे कहै छै कि फेलियर के जे असफलता के जे डर होइ छै से दूटा चीज कऽ सकैया। एकटा तऽ ओ अहाँके बहुत एते डरा देत कि अहाँ डर से काजे नहि करबै, अहाँ रुकि जेबै। दोसर एकटा की करै छै ओ अहाँके बहुत ज्यादा प्रोत्साहित करत कि अहाँ एते कड़ी मेहनत करू कि अहाँके असफलता सफलता में सफलता में परिवर्तित भऽ जाय। बहुत सुंदर, बहुत बढ़िया जी। तऽ हमर दोसर दोसर विचार रहै इएह दोसर वाला कि हम एते मेहनत करी कि माँ पप्पा के जते सब परिवार में मामा मामी बहुत सपोर्ट केलक, हुनकर हम ड्रीम पूरा करिए और बहुत पॉजिटिवली ई काज करी और पढ़ाई में जे छै बहुत ईमानदारी से मेहनत करी। जी, बहुत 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 सुंदर बात। किछु प्रश्न सब सेहो आबि रहल है, किछु गोटा पूछि रहल छथि जे कतेक काल पढ़ाइ कयल जाय आओर पढ़ाइ जे छै से कोन तरहसँ, मतलब ओकर एकटा स्ट्रेटेजिक वे जे छै से एकटा समुचित तरीका हुनका सबके लेल, जे केओ गोटा चूँकि अहाँ सब आब कम्प्लीट कऽ गेलहुँ तऽ अहाँ सब आब पथ प्रदर्शक भऽ गेल छी, जे जे बच्चा लागल छथि जे औता तिनका सभक लेल, तऽ पढ़ाइके जे स्ट्रेटेजिक वे छै, जे एकटा तरीका छै से हुनका सबके बतबियौन आओर कतेक काल पढ़ल जाय। हमरा लगैए जे कतेक काल पढ़ल जाय वाला बात जे छै से एकर जवाब तऽ हमही दऽ देब जे जतबे पढ़ू ठोस पढ़ू। ई हाथ में भरि दिन किताब, हाथ में भरि दिन किताब लेने छी घंटा पुराबै के लेल तऽ से नहि, अगर 4 घंटा पढ़ै छी तऽ बढ़िआँ से पढ़ू, लगन से पढ़ू। हँ, बाकी अहाँ जे छै से एकरा कनि स्ट्रेटेजिक वे में बुझबियौ जे केना तैयारी कयल जाय। जी, बहुत नीक बात अपने कहलियै कि जते देर पढ़ू बहुत ठोस पढ़ाइ करू, बहुत डेडिकेशन से पढ़ू। और किछु गलत अवधारणा छै कि अहाँ के सिविल सर्विस लए IAS बनै लए 16 घंटा 18 घंटा पढ़ऽ पड़त। आब ओहन बात नहि छै। अहाँ जे छै 6 से 8 घंटा शुरुआती दौर में, और जहन अहाँ आगू बढ़ैत जेबै तऽ 8 से 10 घंटा, लेकिन कंटिन्यूटी डेली बेसिस पर अहाँके 2 साल लए पढ़ऽ पड़त। और ओहि लए जे छै ई टाइम फ्रेम अहाँके राखऽ पड़त, कियाकि सिलेबस बहुत वास्ट छै, बहुत विशाल सिलेबस छै, ताहि लए कवर करै लए एते टाइम अहाँके देबऽ पड़त। ओहिके अलावा जे छै स्ट्रेटेजी जे कहै छै, तऽ हम अपन स्ट्रेटेजी पर्सनल हम बनेने रहूँ 3+2+3 फॉर्मूला हम यूज करी। कहैके मतलब कि हम जे छै टोटल 8 घंटा पढ़ाइ करी, जाहिमे 3 घंटा बैसियै पहिल सीटिंग में, तऽ ओहिमे 5 मिनट के लेल बीच में ब्रेक लिअ, लेकिन कोशिश करू 3 घंटा लगातार बैसै छी। ताहिके बाद फेर हम आधा घंटा 1 घंटा के ब्रेक लेलहुँ, खेललहुँ या किछु देखे लेलहुँ, किछु वीडियो देख लेलहुँ मनोरंजन लए, ककरोसँ बात कऽ लेलहुँ दोस्त से। फेर 2 घंटा लए हम पढ़ाइ केलियै, और फेर 2 घंटा पढ़ला बाद फेर कनिका 40 मिनट 45 मिनट 1 घंटा फेर ब्रेक लऽ लिअ, और फेर 3 घंटा पढ़ाइ करू। तऽ एहन किछु स्ट्रेटेजी हम बनेने रहियै। और ओहिमे जे छै 2टा विषय एक टाइम पर चूज करू की हेतै, जेना अहाँ एनवायरमेंट पढ़ि रहल छै तऽ एनवायरमेंट संगे पॉलिटी सेक्शन पढ़ि लिअ, ताहिसँ इंटरेस्ट बनल रहै छै। एकेटा विषय 8 घंटा पढ़बै तऽ रुचि खत्म भऽ जायत, बोरियत जे छै से हुअ लगै छै। हँ, बोरियत होबऽ लागै छै, इंटरेस्ट लूज भऽ जाइ छै। जी जी। अच्छा मुकुंद जी, एकटा चीज और हम अहाँ से जानऽ चाहब जे जेना एकटा बीच में बहुत रास सवाल एलै जे डिस्ट्रैक्ट करै छै इंटरनेट, जे मानि लिअ एहन तरहक जे अभ्यर्थी छै जे तैयारी में लागल छथि, तऽ हमरा लगैए फेर हम एहि चीजके कनेक और परिमार्जित रूपसँ जे छै से एहि चीजके कहऽ चाहब जे ओ डिपेंड करै छै अहाँके ऊपर जे ओहि चीजके अहाँ केना इस्तेमाल करै छियै। तऽ कारण बहुत रास सिलेबस जे छै से इंटरनेट पर उपलब्ध छै, तऽ इंटरनेट जे छै से आइके जे जे अहाँके लोक सब तैयारी कऽ रहल छै, जे जे बच्चा सब तैयारी कऽ रहल छै, तऽ हुनका सबके कतेक फायदा देतनि इंटरनेट, और इंटरनेट कतेक फायदा दऽ रहल छै, दुनू चीज। जी, कहल जाइ छै कि जेनाकि इंटरनेट जे छै डबल एजेड सोर्ड छै, ई दुधारी तलवार छै, अहाँके हानियो कऽ सकैया लाभो कऽ सकैया। जी। तऽ बहुत जरूरी छै कि स्टूडेंट जे छै इंटरनेट के पॉजिटिवली यूज करे, सही तरीका से यूज करे। पर्सनली अगर हमरा पूछब तऽ हम इंटरनेट से बहुत पढ़ाइ केलहुँ, कोचिंग और एहि सब पर हमर बहुत ज्यादा ध्यान कहियो नहि रहल, इंटरनेट के हम बहुत यूज केलहुँ। इंटरनेट पर अहाँके फ्री में बहुत सारा क्लासेज मिल जायत जाहिके कोनो चार्ज नहि छै, यूट्यूब पर देख कऽ पढ़ि सकै छै, टेस्ट सीरीज मिल जायत, क्वेश्चन मिल जायत, गाइडेंस मिल जायत। तऽ जे छै डिस्ट्रैक्शन जे होइ छै, जे कहै छथिन कि मिनट मिनट पर व्हाट्सएप चेक केनाइ, फेसबुक के स्टेटस देख रहल छी, ओहि चीज से बचै के बहुत जरूरी छै। और अहाँ जे छै इंटरनेट के जे छै अपन पढ़ाइ लए यूज करू। यूट्यूब पर अहाँ हर न्यूज चैनल के सब्सक्राइब करू, जे बढ़िया बढ़िया चैनल छथिन हुनकर वीडियो देखू, जे प्रेरणा दै छथि ओ सब वीडियो देखू, और पढ़ाइ लए विशेषतः यूज करू। अगर अहाँ व्हाट्सएप में ज्यादा टाइम खराब कऽ रहल छियै तऽ कनि दिन लए हम हमर सलाह रहत कि अहाँ ओकरा हटा दियौ, व्हाट्सएप हटा दियौ, फेसबुक पर हटा दियौ, और जहन अहाँ क्वालिफाई कऽ जायब तहन अहाँ लग पूरा टाइम अछि ई सब मनोरंजन यूज करैके। तऽ सही इस्तेमाल करथिन तऽ बहुत फायदा हेतनि हर विद्यार्थी के, और गलत इस्तेमाल करतनि तऽ टाइम और मनी पूरा सब किछु के लॉस छै, नुकसान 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 हेतनि। बहुत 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 सुंदर, बहुत सुंदर बात, बहुत सुंदर बात। अच्छा, एकटा चीज और जानऽ चाहब जे सिविल सर्विस जे छै खास कऽ चाहे ओ आईएएस होय, आईपीएस होय, जे एकर जे कोनो ग्रेड छै, आईएफएस होय या आईआरएस होय, एहिमे अहाँके अन्दर जे जेनेटिक किछु चीज अइ तकरो बहुत बेसी जे छै से एहिमे परीक्षा होइ छै। एहि दुआरे जे अहाँ जे उम्रमे छी, बहुत छोट उम्रमे छी, ताहिके बाद जे छै से किछु दिनके बाद साल 2 साल 3 सालमे अहाँके एकटा जिलाके जे छै से दायित्व भेटत। तऽ ओहिके लेल जे छै से केना अपना आपके तैयार करबाक चाही? कारण मानि लिअ अगर अपने जिलाके बात करै छी, हमरा दुनू गोटा मधुबनीसँ छी, अपन जिलाके जनसंख्या लगभग 50 लाख के आसपास छै, और ओहिमे अगर अहाँ ओहि जिलाके जिलाधिकारी बनि कऽ अबैत छी तऽ की की चीज छै, खास कऽ पब्लिक रिलेशन, पब्लिक डीलिंग जे वाला जे चीज छै, ओहि ओकरा जे छै से केना देखल जाय, ओहिमे कोन एहन चीज आनल जाय? संभवतः ई सवाल सब जे छै से कए बेर एबो करै छै, इंटरव्यू जे मॉक टेस्ट वाला जे चीज छै ताहिमे ई सब चीज अबै छै। जे अगर मानि लिअ अहाँ लग कोनो चुनौती अबै छै तऽ ओहि चुनौती के केना जे छै से ओकरा अहाँ हैंडल करबै? जी, बहुत बहुत नीक क्वेश्चन अहाँ पुछलहुँ कि केना हैंडल करबै और एते कम उम्र में। तऽ सबसँ पहिले तऽ तैयारिये के दौरान जे छै, चूँकि बहुत चीज अपन जे यूपीएससी एग्जाम छै ओ चेक कऽ लै छथि, धैर्य कते छनि, सहन शक्ति कते छनि, कते देर मैदान में टिकल रहि सकै छथि, ई सब चीज जे छै तैयारिये में चेक भऽ जाइ छै। हालांकि हम एतऽ एकटा और चीज जिक्र करब कि जेना हमर एहि साल के परीक्षा भेलै ओ कोरोना के वजह से एक्सटेंड भऽ गेलै, तऽ टोटल लगभग 14 से 15 महीना तऽ पूरा परीक्षे भेल यऽ। तऽ एते धैर्य राखि कऽ और काज केनाइ ई प्रोसेस सिखा दै छै। एहिके अलावा जहन हम पढ़ाइ करै छियै, संविधान बहुत डिटेल में हर स्टूडेंट पढ़ै छथि, ओ कोनो हुनकर वैकल्पिक विषय रहनि, संविधान पढ़ऽ पड़तनि। तऽ ई सब चीज बहुत जे छै बहुत बढ़िआँ से एकटा माइंडसेट प्रोवाइड करै छै कि केना कोनो जाति, समुदाय या जे छै क्षेत्र, एहि सबसँ बचैत जे छै लोक सेवा कयल जाय, इहो सबके ध्यान राखऽ पड़ै छै। और एहिके अलावा जे ट्रेनिंग होइ छै, एखन तक हमसब अगला महीना 2 महीना में ट्रेनिंग में जायब, तऽ ट्रेनिंग में बहुत चीज सिखायल जेतै, तऽ ओहो मदद करै छै। लेकिन हमरा हिसाब से जहन विद्यार्थी तैयारी करै छै तही टाइम से जे छै ओ अपन सोच और जे होइ छै बहुत सारा इश्यूज के ध्यान में राखैत देखैत कि केना हुनकर जिला के जिला पदाधिकारी डील कऽ रहल छथिन, न्यूज आर्टिकल्स पढ़ैत, तऽ ओहिसँ बहुत बढ़िआँ प्रेरणो मिलै छै और तरीको मिल जाइ छै कि केना काज कयल जाय। कहबे केलनि किछु प्रश्न एहने तरहके अइ जे न्यूज पेपर कतेक रास फायदेमंद छै। न्यूज पेपर बहुत फायदेमंद छै, और खास कऽ डिबेट, ओहन डिबेट देखू जे डिबेटमे किछु सारगर्भितता होइ, खास कऽ जे फॉरेन अफेयर्स छै ओ बहुत बेसी उपयोगी भऽ सकैए, कॉन्स्टिट्यूशन संविधान जे छै से बहुत बेसी उपयोगी भऽ सकैए। तऽ ई सब चीज जे छै, और करेंट अफेयर्स के लेल तऽ बहुत देखियौ समय बहुत बदलि गेलै, आब चीज बहुत रास एवेलेबल छै, डिपेंड करै छै जे इंटरनेट के यूज अहाँ कोन हिसाबसँ जे छै से करियौ। एकटा सामान्य मैथिल छी अहूँ, तऽ सामान्य मैथिल मे मिथिला के कोन कोन चीज अहाँके, हालांकि मैथिल छी, गाँव में रहै छी, गाँव में रहल छी, तऽ हमरा सब चीज हमरा सबके प्रेरित करैया, मुदा जो मिथिला के सर्व करबाक कहियो अहाँके अवसर भेटत, मधुबनी के छी तऽ होम मतलब गृह जिला कहियो भेटत वा नहि भेटत से तऽ कहनाइ कनेक मुश्किल छै, लेकिन होम कार्डर में जे छै से भऽ सकै छै दरभंगा भेट जाय, समस्तीपुर भेट जाय, सीतामढ़ी, सहरसा, सुपौल, पूर्णिया, कटिहार भेट जाय, तऽ जो अपन होम मतलब मिथिला भेटैत अछि तऽ मिथिला के केना सर्व करबै, और कोन कोन चीज एहन छै जे मुकुंद के हुनका प्रायोरिटी पर रहतनि, जे गाँव में रहि कऽ ओ कोन कोन चीज के देखलखिन हेँ जे हुनका दिक्कत भेलनि हेँ और कोन कोन चीज के जे छै से आगाँ ओ दूर करऽ चाहथिन बीइंग अ डिस्ट्रिक्ट मजिस्ट्रेट? जी, हमर सौभाग्य हैत कि मिथिला में हमर पोस्टिंग भऽ जाय, हमहूँ मनायब कि भऽ जाय। किछु चीज मिथिला से बहुत क्लोजली हमहूँ जुड़ल छी, जेनाकि अपन सबके जे मिथिला पेंटिंग जिनका मधुबनियो पेंटिंग कहै छै, ओ विश्व लेवल पर प्रसिद्ध छथिन और बहुत हद तक जे छै प्रोग्रेस भेल यऽ, बढ़िया एकर जे छै कमर्शियलाइजेशनो भेल यऽ, बढ़िया जे छै इनकम भऽ रहल छै। लेकिन हम चाहबै कि एकरा ई पेंटिंग के हम और बड़ा स्तर पर लऽ जाय, ई अपन संस्कृति के मान सम्मान अछि, पहचान अछि, तऽ ओहि लए हम चाहबै कि हम जे छै एकरा ई कॉमर्स वेबसाइट पर सेलिंग बढ़ाउ और जते तरीका हेतै एकरा हम आगू और विस्तारित करी, नहि बिहार लेवल पर, नहि भारतो लेवल पर, नहि विश्व लेवल पर। ई एकटा चीज हमर ध्यान रहत। दोसर जे छै से जेनरली दूटा चीज हमरा बहुत प्रिय अछि, ई दूटा विषय हमर हरदम ध्यान रहैया। एकटा तऽ शिक्षा और दोसर स्वास्थ्य। ई दुनू चीज पर कतौ ने कतौ, हालांकि बहुत जगह पिछड़ल छै, अपनो सबके जे क्षेत्र छथि से कतौ ने कतौ पिछड़ल छथि। तऽ हम चाहबै कि शिक्षा और स्वास्थ्य के अपन एरिया में खास कऽ जे छै लड़का लड़की और विशेषतः लड़की महिला के शिक्षा लए जे छै, हम पढ़ै छलहुँ हेँ तऽ परसेंटेज पता भेल कि किछु 50% के लगभग छै, तऽ ओकरा पर हमर विशेष ध्यान रहत। और हमर मानना अछि कि ई दुनू जे छै अपन समाज के जे छै बहुत पैघ कड़ी होइया, तऽ ई दुनू के हम मजबूत करऽ चाहब। ताहिके अलावा स्टूडेंटसँ हम हरदम हम जुड़ल रहल चाहब, जे केओ सिविल सेवा के बाकी परीक्षा के तैयारी कऽ रहल छथि हुनका यथासंभव मदद कयल जाय और आगू बढ़ि कऽ अपना सब दिस कनि जे छै लोक कनि डरै छथिन कि केना यूपीएससी केना हैत, ओ अवधारणा के बदले लोग आगू आबि कऽ तैयारी करथि और एकरा क्वालिफाई करथि। ई सब किछु हमर प्रायोरिटी रहत। एहिके अलावा जे छै किछु समस्या छै जेना बाढ़ि छै, जे अपन सबके क्षेत्र बार बार हर साल प्रभावित रहैया, तऽ एहियोमे जे किछु हेतै यथासंभव, ओना बहुत काज चलि रहल छै लेकिन जे इम्प्लीमेंटेशन में जे फोर्स चाही ओ हम आनऽ चाहब। बाकी सर्विस में गेला बाद फेर बातचीत में बतबै। बहुत बहुत बढ़िया मुकुंद जी। एकटा एकटा चीज संभवतः अपने जनतब में हैत या नहि हैत, कारण अहाँके ऑप्शनल जे छै से मैथिली नहि छल। मिथिला मिरर और प्रोफेसर डॉक्टर नारायण झा के संयुक्त तत्वावधान में ओहि विद्यार्थी के लेल जे मैथिली सँ यूपीएससी बीपीएससी करै छथि हुनका हमसब मटेरियल उपलब्ध कराबैत छियनि, जे सिलेबस जे छै तकर मटेरियल मैथिली के हमसब उपलब्ध कराबैत छियनि। और जतेक यूपीएससी कम्पीट केनिहार जतेक लोक छथि जिनका सबसँ मतलब हम इंटरव्यू करै छी, दर्जनों के संख्या में इंटरव्यू भऽ गेल छै, हुनका से हम एकटा चीज जरूर कहै छियनि जे जँ कहियो मिथिला मिरर के जे छै से अहाँके सहयोग चाही, खास कऽ ओहन विद्यार्थी के लेल जिनका पॉलिटिकल साइंस में कतहु फंसैत या दोसर सिलेबस के लेल, तऽ एकटा मैथिल हेबाक नाते जे छै से अहाँसँ ई हम वचन लेब जे अहाँ हुनका सभक लेल अपन व्यस्ततम समयमे सँ सेहो किछु समय निकालि कऽ हुनका सभक लेल जे छै से अहाँ एवेलेबल रहबनि। जरूर जरूर जरूर, हमर हरदम कोशिश अछि नेशनल लेवल पर, स्टेट लेवल पर और अपन क्षेत्रो लेवल पर जिनका से हम बात करै छियनि प्रेरित करै छियनि और हरदम हम जुड़ल रहब, यथासंभव जे रहतै हम जरूर मदद करबनि सब गोटा के। जी जी। एकटा और चीज जे मतलब इंटरेस्ट की की है एकटा मैथिल के नाते जे छै से कोन कोन चीज जे छै से अहाँके मतलब ई अपार्ट फ्रॉम जे छै से एकेडमिक हम मतलब स्टडी पूछि रहल छी जे पढ़ाई से इतर कोन कोन चीज जे अहाँके नीक लगैया मिथिला मैथिली के जे अहाँ करऽ चाहब समय भेटत तऽ? जी, हमरा घुमनाइ बहुत नीक लागैया, तऽ जते अपन सबके मिथिला से जुड़ल जते छथि, चाहे विद्यापति धाम होइन चाहे जते रिलीजियस साइट छथि ओतऽ हम घूमऽ चाहै छी। हालांकि हम घूमनेहो छी, फेर से एक बेर हम घूमऽ चाहै छी। मिथिला पेंटिंग के जते अपन मधुबनी में सेंटर छथि ओतऽ विजिट कऽ कऽ हमहूँ सीखऽ चाहै छी, हमहूँ पेंटिंग करी और जतऽ जाय और विस्तार करी। एहिके अलावा जे छै अपन जे रीजन में छथि जते लोक सब मिल कऽ प्रोत्साहित करी, तऽ इएह सब एखन तक इएह सब प्लान अछि एहि लेवल पर। बहुत बहुत बढ़िया। सफलता के श्रेय किनका किनका देबऽ चाहबनि? कारण जे छै से माता पिता के जे मेहनत, ओहि मेहनत, हुनकर जे संघर्ष, हुनकर जे आशीर्वाद, ताहिके बाद बहुत रास गुरुजन सेहो होइ छथिन जिंदगी में, जे बिना जिनका आशीर्वाद के, बिना जिनका सहयोग के हमसब आगाँ नहि बढ़ि सकै छी। तऽ ई अंतिम सवाल जे सफलता के श्रेय किनका किनका देबऽ चाहबै? जी, सबसे पहिले तऽ सब गोटा लए भगवान अपना सब मानै छियनि कि भगवान सबकिछु वएह दै छथिन। ओहिके अलावा जे छै माता पिता और मामा मामी चचा चाची पूरा परिवार सम्मिलित सब गोटा मदद केला, बहुत सपोर्ट केला। और हम अपन परिवार से पहिल छलहुँ हेँ जे सेंट्रल यूनिवर्सिटी से पढ़ाई केलहुँ, सैनिक स्कूल क्वालिफाई केलहुँ अपन ब्लॉक और अपन पूरा पंचायत से, तऽ सब गोटा के हरदम आशीर्वाद रहलनि। गुरुजन जे छथि ओ चाहे सैनिक स्कूल में चाहे हमर कॉलेज में, ओ सब हरदम हुनकर सबके पॉजिटिव एनर्जी बनल रहलनि। तऽ हम अपन सफलता के श्रेय सब गोटा के मानै छियनि और सब गोटा के जे छै हम मिथिला मिरर के प्लेटफॉर्म से धन्यवाद देबऽ चाहै छियनि जे हमरा मदद केला और हम एतऽ तक पहुँचलहुँ। बहुत बहुत धन्यवाद मुकुंद जी, अहाँ बहुत परिपक्व छी। ई चीज तऽ हमरा अहाँके एकटा हिंदी इंटरव्यू में भेट गेल छल जे एनडीटीवी पर अहाँके नगमा के संगे इंटरव्यू छल, ताहिमे हम देखने रही जे बहुत परिपक्वता के संग बहुत रास गोटा छलथि है, सब गोटा यूपीएससी कम्प्लीट केनिहार छलथि, ओहिमे किछु गोटा ऑलरेडी जॉब में छलथि है। तऽ अहाँके जवाबसँ हम बहुत बेसी प्रभावित भेल रही और खास कऽ जँ अपन मातृभाषा में अगर बात करी, हमरा सब एकर बाद हिंदी में सेहो बातचीत करब, लेकिन अपन मातृभाषा के जे अनुराग छै से किछु अलगे तरहक चीज निकलै छै। तें बहुत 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 आभार अहाँके और अग्रिम शुभकामना सेहो जे अहाँके उज्जवल भविष्य के लेल अहाँ मतलब जे छै से दिन दुगुना राति चौगुना अहिना अपना पथ पर अग्रसरित होइत रही, मिथिला मैथिली के नाम जे छै से गौरवान्वित करैत रही, हमरो सबके अहाँ सबके देख कऽ जे छै से गौरवक बोध होइत रहै। जी, बहुत बहुत धन्यवाद और अहाँके बहुत बहुत धन्यवाद जे हमरा ई प्लेटफॉर्म प्रोवाइड केलहुँ बाजैके। मिथिला मिरर के सब व्यूअर्स के धन्यवाद और सब गोटा के जते लोक अपन मिथिला में छथि सब गोटा के धन्यवाद। और हम चाहब कि और अपन जते युवा साथी छथि से आबथि और ई परीक्षा क्वालिफाई करथि और पूरा क्षेत्र के पूरा रीजन के गौरवान्वित गौरव से भरि देथिन। बहुत बहुत धन्यवाद। तऽ ई छलथि है मुकुंद कुमार ठाकुर और फेर एक बेर से माफी चाहब जे मुकुंद कुमार झा कहि देने रही, मुदा हिनकर मूल नाम मुकुंद कुमार ठाकुर छनि और बहुत प्रतिभावान बच्चा छथि और निश्चित रूप से हिनकर जे बातचीत, हिनकर जे बात करबाक ढंग, जे शैली, ओहिसँ अहाँ सब एहि बात से परिचित भऽ गेल हैब। बहुत गौरवक क्षण छै सबके लेल, माय बाप के लेल, गाँव के लेल, समाज के लेल, जिला के लेल, संपूर्ण मिथिला के लेल। अहिना बच्चा सब जे छै से अपना घर परिवार से निकलि कऽ आगाँ आबैत रहथि और गाँव घर परिवार मिथिला मैथिली नाम जे छै से अहिना ऊँच करैत रहथि। बहुत बहुत धन्यवाद। आजुक अंक में एतबे, अगिला अंक में फेर कोनो एहने नीक सुंदर जे यूपीएससी कम्प्लीट केनिहार हेतथि से या फिर आनो आनो क्षेत्र में जे महारथी सब छथि तिनका सब संगे बातचीत करब। ताधरि के लेल बहुत बहुत धन्यवाद। जय मिथिला।